आउ अबै जाय जाओ, सब गोटे मिल कऽ देखू ई नाटकक कथा। ई मात्र कथे नहि, एहिमे अछि अहाँ सब गोटे के व्यथा। आइ सबके रीना दीदी लड़ू देतौ, बुझली ने? हम अपन बेटी के प्रगति देख हम बड़ खुश छी। आइ जे हमरा टीचर बने के सौभाग्य प्राप्त भेल, माय बाबू तोरे सबके आशीर्वाद से। एहि समाजक बात मान कऽ एकरा अगर बच्चे में बियाह करा देने रहितियै तऽ एकर तऽ सबटा सपना चकनाचूर भऽ गेल रहितै। ठीके कहै छी, आइ हमरा बेटी के सपना पूरा भऽ गेल। आ एकटा बात अहाँ सबके बुझल अइ, इहे बेटी हमर पूरा घर के खर्चा चलबै है। भगवान हमरा समये में बुद्धि दऽ देलक, नहीं तऽ कतेको एहन बेटी है तेकरा बच्चे में बियाह भऽ जाइ छै आ ओकर जिंदगी नरक बनि जाइ है कि नहीं? हाँ हाँ रे, सब जस तो अपने ले लेता है, आ ए अब्दुल मियाँ के भूल गया। सलाम अब्दुल चाचा। सलाम बेटी सलाम। रे हमरे साथ जो बचपन में हुआ से एकरो सबके साथ कथिला होने देंगे। देखा जीवन हो, अपना समाज के ई पुरना रीति रिवाज के हम ही सब न मिल कर तोड़ेगा, नहीं तो वही में पैर कर तो ई बच्चा लोग दबाइया के मर जाएगा ना। सही बात की। इसीलिए हम कहते हैं भाई कि बाल विवाह सन के अभिशाप को मात्र एही गांव से नहीं, एही गांव से, समाज से आ पूरा देश से हटना चाहिए। हम तऽ आब इहो सोचि रहल छी जे बाल विवाह सन कुप्रथा के हटाबऽ के लेल सब गोटे के मिल कऽ अभियान चलाबक चाही। एकदम ठीक कहले बेटी। लोक सबके इहे लगे है जे बेटी के पढ़ा लिखा देबै तो करतै की, चूल्हे चौका ने, मुदा एकदम गलत बात। अरे बेटी पढ़ल लिखल रहतै तखन ने घर, समाज आ देश बनतै। वही तो रे, घर तो औरते से न बनता है भाई। अब्दुल चाचा, बाल विवाह से खाली लड़किए के नहीं, लड़को सबके जिंदगी तबाह भ जाइ छै। रे हमरे देखो ना, बच्चे में शादी हो गया, हमारा तो सारा आजादी छिना गया भाई। रे लड़का का ऊपर तो जिम्मेदारी का बोझ बन जाता है ना भाई। अब 20 बरिस से पहले जो शादी हो जाएगा तो उसका भविष्य बन पाएगा। आई बड़ा खुशहाल देखै छियै सब गोटे के, की बात? प्रणाम बाबा, प्रणाम। मस्त सलाम, रहू। सलाम, आ, सलाम, सलाम, सलाम। हे, ठीक छै ने? सही समय पर एलहुँ अहाँ। अच्छा, अच्छा, हे, अच्छा। खाउ लड्डू। लड्डू? ओ ई लड्डू कोन खुशनामा में बटै छा? हमर प्रमोशन भेल तेकर बाबा। अहीं रे, ई पर पर की भेल? रे अपने नहीं बुझलही बाबा? नहीं। माने पोस्ट ऊपर भेलैया तै के खुशी में। अरे ई क्या समझेंगे बाबा, क्या समझेंगे भाई। अरे बाबा भी कमजोर नहीं लगाए थे रीना को 12 बरिस में शादी करने के लिए। हाँ, इहे तऽ ओ समाजक लोग बुझै छै जे ननका ननकी के समय पर बियाह करा रहल छी। ओ जी, अहाँ तऽ बाल विवाह करा कऽ ओकर जिंदगी से खिलवाड़ कऽ रहल छी, जिंदगी के नरक बना रहल छी। लड़का अथवा लड़की के 20 बरिस से कम उमेर में बियाह करनाइ के माने भेलै अहाँ सजाय के भागीदार भऽ सकै छी। कानून के चलते लोक अपन परंपरा के छोड़ि देतै। ओ ठीक छै बाबा, अहाँ कानून नहीं मानू, मुदा ई तो सोचियो लड़का लड़की के 20 बरिस से नीचा में जे बियाह करा देबै तो ओकर भविष्य केना बनतै? हैं, ने ओकर शरीर के विकास भेल रहै छै आ ने ओकर सोच के विकास भेल रहै छै। अरे हमर विचारे अनुकूल लड़को सबके बाल विवाह के बहिष्कार करबाक चाही। हाँ। आई के विरुद्ध में आवाज सेहो उठबाक चाही। एकदम सही बात अहाँ कहलिए जीवन चाचा। बच्चे में यदि बियाह करा देबै तऽ एहिसँ की भेल, ओकरा गर्भ में बच्चा जे रहल से नाश भऽ गेल, या बच्चा भेल तऽ अपाहिज भऽ गेल। बुझलिए से बात किया नहीं सोचै छै ई समाज? और का भाई, लड़का सब यदि बच्चे में बाप बन गया तो बच्चा का पालन पोषण कैसे करेगा, क्योंकि वो तो खुद अपने गार्जियन के ऊपर निर्भर रहता है ना। हे बुआ, हम सब गोटे अही के पाछा लागब आ समूचा समाज के कहि देबै जे बाल विवाह अभिशाप अछि, एकरा बंद करू। हे, हमहूँ एहि के साथ अभियान में संगे ही छी। अहे भैया भाभी, हम ही आप ही लोग के पीछे पीछे रहेंगे। आब तऽ रीना तऽ 20 बरस से ऊपर भऽ गेल, आब तऽ विवाह शादी करऽ जोगर भऽ गेलै, तऽ आब अहाँ विवाह के बातचीत करू आ हमरा सबके ही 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 भोज तोज खुआउ। बाबा, हम अखन 1-2 वर्ष अपन काम काज पर ध्यान देबऽ चाहै छी, तकर बादे हम विवाह करब। पहिले भविष्य बनाओ आ तकर बाद बियाह होते। तऽ लिअ बुझलियै ने? हाथ। लिअ, प्रण करू सब गोटे मिल कऽ। बाल विवाह बंद करू। बाल विवाह बंद करू। बाल विवाह बंद करू। बाल विवाह बंद करू, बंद करू यो बंद करू, बाल विवाह बंद करू। बड़का बनतै खूब पढ़तै यो, बड़का बनतै खूब पढ़तै, बनेतै देश समाज। ई समाजके लेल ओ बहुत हानिकारक है जे बच्चामे बाल विवाह होइ छै। ओकर रोकथाम हम अहाँ सब कोइ मिलके करियौ आओर ई समाज जे है से अपने आपके बुझौ जे हम गलत काम कर रहल छी। लड़काके पढ़ाइ लिखाइ जँ करैत होइ तऽ ओकर मानसिक चिन्ता हो जेतै। लड़की ओकरा पढ़ाइ लिखाइमे दिल न लगतै, ओकर हानि नोकसानी होतै। अगर ओ खेती किस्तारी करै छै तऽ ओकर खेती किस्तारी जे है से किसानो न कर सकैए। ताहि लेल ओकर जिन्दगी भविष्य अन्धकारमे रहतै। देखिए, बाल विवाह तो जब भी गलत है, क्योंकि बच्चे को जीवन जीने के लिए पूरा हक होना चाहिए और बच्चा जब तक बालिग नहीं हो, उसकी शादी क्या है और उसको जीवन कैसे व्यतीत करना है, जब तक उसको पता नहीं चलेगा तो शादी बेमाना हो जाता है।